नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और चूंकि एखन नमस्कार। समय जे छै, एखन समय जे छै से कोरोना के छै और कोरोना के वैश्विक महामारी से पूरा दुनिया अस्त छै, व्यस्त छै, त्रस्त छै। एहन में हमरा सबके जे छै से कोरोना से कोन तरहे बचबाक, ई एकटा बहुत बड़का यक्ष प्रश्न सब लग ठाढ़ छै। और अगर हम सब भारत के बात करी तऽ भारत पूरा दुनिया में जे छै से कोरोना के चारिम केंद्र बनि गेल छै। 3,32,000 से अखन जखन हमरा सब बात कर रहल छी तऽ जे आंकड़ा अहाँ सबके बतायब ओ आंकड़ा जे छै से हर सेकेंड बदलि रहल छै। एखन ताजा अगर बताबी तऽ जे भारत सरकार के जे आधिकारिक आंकड़ा छै ओ छै 3,32,424, लेकिन हर सेकेंड जे छै से ई आंकड़ा बदलल जाइत छै। और अमेरिका, ब्राजील, रूस के बाद जे छै से भारत चारिम सबसँ बड़का केंद्र बनि गेल छै। चीन के वुहान शहर से एहि बीमारी के शुरुआत भेल छलै और एकर आइ केंद्र कतऽ कतऽ भऽ गेल छै से प्रायः पूरा दुनिया के पता। और हमर सबके जे हेल्थ केयर सिस्टम है, खासकर भारत के जे हेल्थ केयर सिस्टम छै से बहुत बढ़िया नहीं छै। और ओहो में अगर हम मिथिला क्षेत्र के बात करी, अगर बिहार के बात करी तो ओकर जे हेल्थ सिस्टम छै ओ और लचर छै। एहि तमाम चीज पर जे छै से बातचीत करबाक लेल लंदन से, एखन यूके से, इंग्लैंड से हमरा संगे डॉक्टर शंकर झा जी और डॉक्टर रीता झा जुड़तथि। डॉक्टर साहब जुड़ गेल छथि। सर बहुत बहुत स्वागत, प्रणाम करैत छी अपने के। बहुत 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 स्वागत सर, बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर में। मैम अहूँ के बहुत बहुत स्वागत है। मैम धन्यवाद। जी जी सर सेहो जे छै से M B B S M D छथि और मैम सेहो जे छै से M B B S M D. और 1985 के बाद ई सब 85 से लऽ कऽ एखन तक लंदन में अपन सेवा देलखिन और सेवा पूरा जे छै से मेडिकल सेवा दऽ कऽ सेवानिवृत्त भेलथि है और अगाध जे छै से हिनका सबके अनुभव छनि। और मैम जे छै से बहुत रास काज कऽ रहल छथि एन जी ओ के संगे जुड़ि कऽ अपन जमीन पर। तऽ सबसँ पहिले सर अहाँ से एकटा सवाल जे आखिर ई कोविड सिचुएशन जे आबि गेलै ओहिमे मिथिला के या भारत के या बिहार के जे छै से स्थिति के कोन तरहे देख रहल छियै और ई जे स्थिति छै, कारण लंदन जे छै से किछु दिन पहिले तक, ब्रिटेन किछु दिन पहिले तक जे छै से भारत से बेसी खराब स्थिति में छलै, भारत ओकरा बीट कऽ कऽ पाँचम से चारिम पोजिशन में एलैया, तऽ भारत के लेल जे छै से की कहऽ चाहबै अपने? आवाज आवाज ठीक से नहि आयल। ठीक से नहि आयल, लेकिन हम ई कहब हम जे ई कहब जे खाली बिहारे और खाली भारत बिहारे के बात और नहि भारत छै, के बात नहि छै, ई तऽ पूरा ई तऽ दुनिया में पूरा दुनिया ग्लोबल में पैंडेमिक छै। ग्लोबल पैंडेमिक छै। अहाँ जे कहलियै कि भारत और बिहार अहाँ के जे कहलियै कि स्वास्थ्य भारत और जे बिहार के स्वास्थ्य जे सिस्टम जे छै से ओते बढ़िया नहि सिस्टम जे छै। छै से ओते देखियौ बढ़िया नहि अमेरिका छै। तऽ सबसँ बेसी देखियौ अमेरिका तऽ सबसँ बेसी धनिक देश अछि। धनिक ब्रिटेन अछि। जतऽ हमसब छी ब्रिटेन जतऽ ओहो सब हमसब छी, चरमरा ओकरो गेल। ओहो सब चरमरा ई गेल। तऽ पैंडेमिक एहन छै ई जे तऽ पैंडेमिक एहन छै ई जे एक ई युग मतलब कि एक सैकड़ों युग साल में एहन मतलब कि कहियो नहि भेल रहै। सैकड़ों साल में एहन कहियो नहि भेल रहै। तऽ एहिमे तऽ करैके एहिमे छै जे की करैके हेल्थ छै जे सिस्टम तऽ जते हेल्थ भऽ सिस्टम सकै तऽ छै सब जते कहिये भऽ सकै रहलैया छै सब सब देश कहिये रहलैया अपना सब देश भरिसँ, लेकिन हमरा सबके अपना अपनो एहि भरिसँ, लए काज कनि करऽ पड़त। लेकिन हमरा सबके हम अपनो देखै छियै काज जे कनि करऽ अहूठाम पड़त। छै, भारत मे हम सेहो देखै छै जे सरकार जे कहलकैया छियै तऽ जे लोक सब अहूठाम छै, किछु दिन बात मानलखिन तकर बाद नहि मानै छथिन बात। भारत मे सेहो तऽ हमरा सबके अपना छै बचाव लए जे हमरा सबके अपन सरकार काज जे करऽ कहलकैया पड़त तऽ लोक कि हमर स्वास्थ्य ठीक रहए, हम सब बीमार नहि पड़ी, किछु दिन बात हमर लोक सब मानलखिन नहि मरथि। तऽ ई जे छै कोरोना वायरस छै से सबसँ बेसी बूढ़ लोक तऽ सबके इफेक्ट करै छै, हमरा जवान सबके बचाव सेहो करै लए छै हमरा लेकिन सबके जवान सबके कनि कम करै छै। जी। और बूढ़ो में जे अपन जे काज जिनका करऽ छनि पड़त डायबिटीज, कि हाई हमर ब्लड स्वास्थ्य ठीक प्रेशर रहए, हम हमर और लोक अन्य सब नहि बीमारी मरे, छनि, किडनी प्रॉब्लम सबसँ छनि, बेसी जिनका कैंसर भेल छनि, जिनका कीमोथेरेपी पड़ै छनि, जवान हुनकर सबके इम्यून सिस्टम कम छनि, जिनका जिनका चेस्ट के प्रॉब्लम छनि, दम जे फूलै अन्य छनि बीमारी छनि, और फूलल सब छनि, बीमारी पड़ै छाती छनि, के हुनकर छनि, इम्यून सांस कम के, दम फूलै छनि तऽ हुनका और सबके दोसर बीमारी बहुत छाती बेसी के छनि, सतर्क रहै के सांस के, जरूरत छै। तऽ हुनका सबके बहुत ओनाहियो बेसी जनरल पब्लिक के सेहो काफी सेहो काफी सतर्क रहै के सतर्क रहै जरूरत के छै। जरूरत अपना छै। बचै अपना लए की बचै लए कयल की जाय कयल जाय से पूरा दुनिया मे जे सब केओ जनै पूरा छथिन। दुनिया मे तीने सब टा केओ चीज जनै मे करे के छै जे तीने अपना टा आप चीज के एहिमे बचे करे के के छै जे अपना आप के बचे एक के। कि अपन घर मे रहू, एक तऽ कि अपन घर मे कतौ रहू, भीड़ भड़क्का मे नहि जाउ, कतौ भीड़ दोसर छै कि भड़क्का मे बेर नहि बेर जाउ, हाथ धोउ साबुन दोसर सँ, बेर हाथ 20 धोउ सेकेंड साबुन, तक हाथ धोउ, 20 कोनो सेकेंड चीज तक के नहि हाथ धोउ, छूबू, कोनो चीज कोनो के नहि बाहर के छूबू, चीज के अगर छूलहुँ कोनो तऽ बाहर के अपन चीज के नाक अगर मुँह छूलहुँ आँखि ई तऽ सब के नहि अपन छूबू। नाक फेर मुँह आँखि ई ई सब के नहि, बीमारी जे छै से साँस के ई बीमारी बीमारी छै। जे छै से साँस जी के बीमारी छै। अहाँ केकरो सामने मे 2 मीटर सँ अहाँ या केकरो 6 फीट सँ सामने मे अगर 2 दूर रहै मीटर सँ छियै या 6 फीट ओ सँ जे अगर बाजै कम रहै छथि, छियै, खाँसी करै ओ जे छथि, बाजै छीकै छथि, छथि, खाँसी करै से छथि, मुँह सँ हुनकर छीकै साँस सँ छथि, भाफ मे जे जे ताहिसँ मुँह सँ ड्रॉपलेट हुनकर कहै साँस छै सँ जे निकलै भाफ मे छै जे ड्रॉपलेट सलाइवा कहै छै के, जे निकलै मे रहै छै अहाँके सलाइवा कोरोना के, वायरस। ओहिमे रहै छै आ अहाँके ओ जे कोरोना सतह वायरस। पर खसै छै आ ओ जे ओहि सतह सतह पर पर खसै अहाँके छै ओहि जे सतह पर कार्डबोर्ड आ अहाँके कागज पर 24 जे घंटा रहै छै कार्डबोर्ड आ कागज और पर मेटल आ 24 घंटा प्लास्टिक पर रहै छै 48 घंटा और से मेटल 72 आ घंटा प्लास्टिक तक पर रहै छै। 48 घंटा से 72 घंटा ओहि तक सब रहै चीज छै। के अगर अहाँ बाहर मे छुलियै ये ओहि तऽ सब चीज फेर के अहाँ अगर अपन बाहर मे नाक अगर छुलियै छुलहुँ, मुँह तऽ छुलहुँ, फेर आँखि अहाँ अपन छुलहुँ नाक तऽ अगर छुलहुँ, अहाँके मुँह तुरत ओ छुलहुँ, पकड़ि लेत। आँखि छुलहुँ तऽ ई तऽ अहाँके तुरत ओ बहुत पकड़ि लेत। भयंकर ई छै ई तऽ वायरस। बहुत तऽ भयंकर ई अप छै वायरस। अपना आपके तऽ बचबै लए इएह हमरा अपना सबके करऽ आपके पड़त कि बचबै दोसर लए आदमी के इएह हम बेसी हमरा सबके नजदीक करऽ नहि पड़त कि जाइ, दोसर आदमी के हम बेसी अपन नजदीक नहि हाथ जाइ, धोइ और अपन मुँह हाथ धोइ नहि छूबी, और मुँह और अगर नहि बाहर गेनाइ छूबी बहुत जरूरी हमरा और अगर अछि तऽ हम बाहर मास्क गेनाइ लगा बहुत के जाउ। जरूरी हमरा अछि तऽ हम मास्क तऽ लगा के मास्क जाउ। लगेला से की छै जी जे तऽ अहाँ नहि मास्क पता अछि कि अहाँके कोरोना लगेला वायरस से अछि कि नहि, की तऽ छै अहाँ दोसर के नहि नहि पता देबै। अछि कि अहाँके कोरोना वायरस अछि कि नहि, यदि दोसर के सब नहि गोटे देबै। मास्क लगेथिन तऽ हम हुनका यदि इन्फेक्ट नहि सब करबनि, गोटे ओ हमरा मास्क इन्फेक्ट नहि लगेथिन तऽ करथिन। हम हुनका ई इन्फेक्ट नहि बहुत करबनि, बड़ा ओ हमरा बढ़िया इन्फेक्ट तरीका नहि छै ओहिसँ करथिन। बचे के। जी ई जी सर, तीनटा बहुत चीज बड़ा के अगर बढ़िया हमसब तरीका ध्यान छै रखिए। ओहिसँ बचे जी के। जी एहिठाम एहिठाम ई सर कने तीनटा चीज के रोकब अगर रोकब हमसब ध्यान रोकब रखिए। चाहब कने अहाँके। बहुत बढ़िया सुझाव जे छै जे जे प्राथमिक जे सबसँ बड़का सुझाव छै से अपने कहलियै। अपने के आवाज कने इको भऽ रहल छै, तकरा हमसब ठीक करबाक कोशिश कऽ रहल छी। मैम, चूँकि अहाँके जे क्षेत्र है ओ प्रसूति विभाग जे छै, गाइनिंग मे अहाँ छी, तऽ खास कऽ ओहन महिला जे गर्भवती छथि या बच्चा जे जन्म लऽ लेने छै, जे छोट बच्चा छै, तकरा लेल जे छै से कतेक बड़का क्रूशियल समय छै। और गर्भवती जे महिला छथि ओ ड्यूरिंग प्रेगनेंसी जे छै कोन तरहे रहथि, हुनकर लाइफस्टाइल की रहनि, और जे बच्चा जे जन्म लऽ लेने छै ओकरा कोन तरहे जे छै से ओकर तरक्कीहान हेबाक चाही। बतबै छी हम ओकर सुनाई पड़त, अगर कनि इको हैत तऽ हमरा माफ करब। गर्भवती महिला जे होइ छथिन हुनका अगर ओ स्वस्थ छथिन तऽ हुनका बेसी रिस्क नहि छै, जतेक सब लोग के जते रिस्क छै ओतबे हुनको छै। तऽ अहाँ सब सावधानी तऽ सबटा सुनिए लेलियै, जानिते छियै। 3 महीना से कहिए रहल 3 महीना से कहिए रहल छियै, तऽ सएह करैके अछि। हाथ धोइके अछि, हाथ मुँह नहि छुबियौ, हाथ मुँह नहि छुबियौ, बाहर नहि निकलू, बाहर नहि निकलू, बाहर अगर निकलबै तऽ मास्क बाहर अगर निकलबै तऽ मास्क लगाउ, बाहर निकले के पहिने और बाहर निकले के पहिने बाहर से अयला के पहिने हाथ धो ली, हाथ साबुन बेर बेर अगर धो। अहाँके जे तेसर मास अगर मे जे अहाँके जे गर्भवती महिला तेसर सब मास मे छथिन, जे गर्भवती मतलब महिला सब छथिन, 6 मास पूरा भेला मतलब के बाद 6 मास सातम, पूरा आठम भेला आ के नवम बाद मास सातम, मे आठम कनि आ और नवम मास परहेज मे करे के कनि जरूरत और छै। परहेज करे के जरूरत छै। तो और बाहर एकदम नहि तो निकले के और बाहर एकदम नहि निकले के चाही, कियाकि ओहि समय मे अगर कियाकि अहाँके ओहि समय मे इन्फेक्शन अगर लागल तऽ अहाँके कनि बेसी इन्फेक्शन रिस्क लागल अछि तऽ कनि बेसी रिस्क अछि जे अहाँके से जे अहाँके से सीवियर डिजीज भऽ सकैए, सीवियर डिजीज भऽ सकैए। जहाँ कोन तक कोन कोन बच्चा कोन के पास जी जहाँ तक हाँ बच्चा के कहियौ। पास जी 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 कंटिन्यू करियौ, कंटिन्यू करियौ। जी तऽ जखन बच्चा जे तऽ होइ छै, जखन बच्चा के बच्चा जे होइ माँ छै, के बच्चा थ्रू के इन्फेक्शन माँ पास के करे थ्रू के इन्फेक्शन पास बहुत करे कम के चांस छै। बहुत कम एखन चांस छै। एहि पर एतेक एखन एहि पता पर नहि छै एतेक लोक के, पता नहि छै लोक के, लेकिन लंदन में सबसे बेसी लंदन में भेल सबसे छै बेसी छै 450 प्रेग्नेंट 450 औरत गर्भवती महिला प्रेग्नेंट के औरत गर्भवती महिला पर के रिसर्च कऽ कऽ पता पर चलल छै रिसर्च कि कऽ बहुत कऽ कम चांस छै। पता चलल छै कि दू बहुत परसेंट कम चांस चांस छै कि मैम भऽ मैम सकैए कनेक कनेक जन्म कनेक एक करीब रति 2% कनेक कनेक चांस छै कि भऽ सकै कनेक जन्म कनेक एक रति कनेक एक रति अहाँके रोकऽ चाहब, चूँकि दुनू गोटा के माइक जे छै से ऑन अइ और तऽ तें एक गोटा जे छै से माइक के म्यूट कऽ लेब तऽ आवाज कने बढ़िया आयत। हमसब पीसीआर के तरफ से जे छै से तऽ हम ई अथी कऽ रहल छी, तऽ ताहि दुआरे जे छै से ठीक छै, अगर एगोटा माइक अगर म्यूट कऽ सकै छी तऽ आवाज कने क्लियर आयत, आर नहि तऽ जे छै से एक गोटा माइक हँ हँ जी जी हम मैम अपन कंटिन्यू। माइक बंद कऽ हम दियै अपन माइक। माइक बंद कऽ दियै माइक। हँ एक एक एकटा माइक बंद कऽ देल जाय, एकटा माइक के म्यूट कऽ दियौ सिर्फ, तऽ जे छै से दोसर से कनि आवाज आबऽ लगतै और एकटा फेर जे छै से जखन जखन अहाँ लग हम आयब तऽ अहाँ अपन हँ माइक जे छै से हँ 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 तऽ मैम सर जे छै से ओ लाइव से हटि गेला। सर के हँ कहियौ जे लाइव लाइव से नहि हटबाक छलनि हेँ सर के, लाइव से नहि हटबाक छलनि, माइक बंद करबाक लाइव से छलनि नहि सर। हटबै के लाइव से छलै। नहि हूँ हटबै के छल। खाली माइक बंद। खाली माइक बंद। जी माइक मैम आब अहाँ अपन कंटिन्यू करू। सर एक बेर लाइव अहाँ फेर से जुड़ि जाउ, अहाँके लाइव से नहि हटबाक छलै, तऽ माइक के एकटा ऑप्शन। जी तऽ बच्चा लए बच्चा लए गर्भवती महिला सबके चिन्ता नहि करे के छै, कियाकि अगर अहाँके बच्चा भेलै तऽ हुनका मानि लिअ बहुत कम रिस्क छै, बहुत कम। अगर भेबो केलै तऽ हुनका सबके आइ तक कोनो एहन खराब बेसी सीरियस बीमारी नहि भेल छै नवजात शिशु के। तऽ हम ओकरा मतलब 3टा बात कहै छी। एकटा तऽ कि अहाँ ठीक से खाउ पियू, जेना पहिने खाइ छलहुँ, गर्भवती सबके खूब बढ़िया खाना खाइके चाही, आधा घंटा रोज रेगुलर एक्सरसाइज करैके चाही, पानि खूब पीबू और अपन जे हमर सबके नुस्खा छै काढ़ा पीबू, जतेक छै ई सब प्रकृति के चीज सबसे फ्रेश खाना सब्जी, अपन सबके जे भात दालि आ खूब सन तरकारी से खाउ, दूध दही खाउ आ कम से कम आधा घंटा रोज नियम से एक्सरसाइज करू। 7म 8म और 9म मास में कनि बेसी अहाँ सबके सावधानी बरतऽ पड़त, दोसरा से 2 मीटर दूर रहू, घर से नहि निकलू और अपन जे डॉक्टर या से जे एंटीनेटल केयर में जरूर जाय के चाही। अगर अहाँके बुझाय कि हमरा दर्द भऽ रहल अगर अहाँके बुझाय कि हमरा दर्द भऽ रहल है बच्चा होय के, तऽ जरूर तुरंत हॉस्पिटल जइयौ और ओतऽ और ओतऽ सब चीज के सुविधा रहै छै। आइ कोरोना के कोई चांस नहि रहत। जी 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 सर ठीक छी, अहाँ ठीक छी, ठीक छी सर, डॉक्टर जी से कर जी ठीक छी जी। अच्छा हुनका सबके जे छै से कोन तरहक व्यायाम करबाक और चाही? बच्चा के दूध अपन जरूर पियबियौ। जी 7म 8म या 9म जे महीना छै, मतलब जे समय नजदीक आबि गेल छै, तऽ ओहिमे कोन तरहक प्राणायाम कोन तरहक योग जे छै से करबाक चाही, से कनेक एक रति एहि पर। हम सॉरी अहाँके क्वेश्चन नहि सुनलहुँ। हम ई कहि रहल छी जे अगर सातम महीना छै या 8म महीना छै तऽ ओहिमे जे छै से हँ हँ कोन कोन तरहक एक्सरसाइज करबाक चाही? सर अपन चूँकि अहाँ दुनू गोटा नजदीक बैसल छी, सर अहाँ हेडफोन यूज करू, अहाँ नजदीक बैसल छी। नहि नहि अहाँ हेडफोन यूज कऽ लिअ सर, हेडफोन यूज कऽ लिअ, चूँकि फोन अहाँके स्पीकर पर है और दुनू गोटा अहाँ नजदीक छी तऽ ताहि दुआरे आवाज नहीं नहीं म्यूट नहीं, अहाँ हेडफोन यूज कर लिअ, हेडफोन यूज कर लिअ अपने। अच्छा जी जी मैम। अच्छा नहीं तऽ 7म 8म आ 9म महीना में सावधानी जे अहाँ सबके सरकार बता रहल छथिन मोदी जी, वएह करे के अछि। घर से अनावश्यक कारण से निकले के नहीं अछि बाहर। आ ओकरा बाद तऽ खाना पीना सब चीज जे कऽ रहल छी अहाँ सब, हाथ धोइ छी, सएह करे के छै। आ ओहिमे अगर अहाँ बाहर निकले छियै तऽ खाली अपन एंटीनेटल केयर में अपन अपन परिवार ल जाउ, मिनिमम अहाँ करियौ, ओहिमे बाहर करे के छै। जी सर, सर एकटा चीज अहाँ से हम जानऽ चाहब जे अगर मानि लिअ किनको कोरोना भऽ गेलनि तऽ जेना जेना ककरो ककरो साँप कटै छै तऽ साँप मे एहन छै जे भारत जे मे नॉर्मल 95 करे के छै, कनि बेसी एकदम जे जी, हम कनि एकटा सवाल सर से कऽ रहल छियनि कि अगर मानि लिअ ककरो कोरोना भऽ गेलै, केओ कोविड पॉजिटिव भऽ गेलै, तऽ ओकरामे जे छै से एकटा दहशत जेना ओकरा मोनमे भऽ जाइ कहियौ। छै जे नहि हमरा आब कोरोना भऽ गेल तऽ जे छै से हमरा शायद ठीक हैत या नहि हैत। तऽ ओहन परिस्थितिमे की करबाक चाही जकरा ई पता छै जे ओकरा कोरोना भऽ गेलै, तऽ ओहिमे ओहि डरके भगेबाक लेल की की करबाक चाही? जिनका या तऽ ओ गर्भवती महिला नहि छथि, जे नॉर्मलो के केओ हमरा सब सब गोटा के केकरो अगर सी शुरू भऽ जाय, बुखार भऽ जाय या सांस लै में दिक्कत हुए या अहाँके मतलब कम से कम खांसी और बुखार जरूर हुए, तऽ अहाँके लागैया कि कोरोना भऽ गेल छै, तऽ अहाँके अपन जे लोकल डॉक्टर छथिन, चाहे अहाँ गर्भवती महिला छी या नहि छी, अहाँ हुनका फोन कऽ कऽ पहिने पूछि लिअ कि हम की करी। और ई हम जरूर अहाँ सबके सलाह दे, अहाँ सब ई पता लगा कऽ राखी एखन के समय में कि अगर हमरा कोनो ई सिम्टम हैत कोरोना वायरस के तऽ हम कोन डॉक्टर के अप्रोच करबै या कोन नंबर पर फोन करबै। फोन कऽ कऽ सलाह लऽ, कियाकि बहुत संस्थिति में अहाँके हॉस्पिटल जाय के जरूरत नहि पड़त। औरत सबके या अपना भारत में बहुत पैघ पैघ कहू एसेट छै भारत के कि बहुत लोग यंग छथिन, तऽ हुनका सबके बहुत माइल्ड डिजीज होइ छै। तऽ घरे पर रहि कऽ अहाँ 7 दिन अपना के आइसोलेट करू आ बार घर के लोग के सेहो क्वारंटाइन करियौ, केकरो कतौ नहि जाय के चाही। आ ओना अहाँ सबके ओतऽ तऽ एते बढ़िया सुविधा छै कि सरकार क्वारंटाइन कऽ दै छै, सब सुविधा प्रदान करै छै, जे हमरा सबके ई लंदन ई सुविधा नहि अछि। तऽ ओकरा अहाँ उपभोग करू और डॉक्टर से बात करू और 7 दिन अहाँ एकदम नहि निकलू। सर अहाँके हमर ओहि बीच में अहाँके दर्द उठि गेल, अहाँके बच्चा कि बच्चा एक सेकंड मैम, मैम मैम एक सेकंड अहाँके कनि रोकऽ चाहब। सर अहाँके हमर आवाज अबैया? अहाँके हमर आवाज अबैया सर? ओके, आवाज अबैया। हमरा सुनि रहल छी? आवाज अबैया अहाँके? जा रहल है। अहाँ हमरा सुनि पाबि रहल छी? एक ठीक छै सर, लगातार चूँकि नेटवर्क समस्या हिनका सबके ओहिठाम छनि तऽ ताहि दुआरे जे छै से बहुत नीकसँ हमसब बातचीत नहि कऽ पाबि रहल छी। मैम अहीँसँ हम जानऽ चाहब जे अगर मानि लिअ किनको भी पता। सर सर आबि रहल है आवाज? हँ, कहियौ कहियौ। आब तऽ वीडियो हिनकर चलि गेलनि। एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जी, जी अहीं एकर जवाब दिअ मैम कि अगर मानि लिअ ककरो पता चलि गेलै जे ओकरा कोरोना छै तऽ एकटा अजीब सन डर जे छै से ओकरा मोन मे पैसि जाइ छै जे नहि हमरा कोरोना भऽ गेल, तऽ ओहि स्थिति मे की करबाक चाही? तऽ मानसिक जे छै डर ओहुना कोनो समय कनि लोकके ओकरा ठीक करै लए अहाँ बात के बुझै के कोशिश करियौ कि सब आदमी के ई बीमारी नहि होइ छै और खास कऽ कऽ भारतवर्ष में लोक के इम्यूनिटी बहुत छै, तऽ ओहि दुआरे अहाँके अगर अहाँ सावधानी बरतैत रहबै तऽ अहाँके नहि हैत। तऽ की होइ छै लोक की डरि कऽ और ई जे बेसिक 3-4 टा चीज छै से केनाइ बिसरि जाइ छथिन। एहि दुआरे डर से बचबै दुआरे अहाँ अपन जिम्मेदारी लऽ कऽ अपन काज करियौ, बेर बेर हाथ धो और पानि पियू, बढ़िया खाना खाउ, आँखि मुँह नाक नहि छू, बाहर निकलू तऽ 2 मीटर डिस्टेंस रखियौ और मास्क लगा के जाउ। और अहाँ सबके जे चीज में विश्वास हुए से करियौ, कनि सन मेडिटेशन करू या पूजा करू, तऽ और तऽ नहि कहि सकै छी। जी, चूँकि जे रेशियो छै, जे मृत्यु दर छै, ओ अहाँ जतऽ रहि रहल छी लंदन में ओहिठुनका और भारत दुनू ठुनका देख रहल छियै, तऽ आखिर अंतर किया छै? ओहिठाम मृत्यु बेसी भऽ रहल छै, एहिठाम जे छै से इंडिया में जे अहाँके डेथ रेशियो छै ओ कम छै, और ओहो में खास कऽ जे ग्रामीण इलाका छै ओ जे छै से ग्रामीण ग्रामीण इलाका में डेथ इशू कनेक और कम छै, तऽ एकर वजह की छै से हम जानऽ चाहब। एकर एखन पूरा दुनिया के जते साइंटिस्ट सब छथिन सब एहि पर लागल छथिन पता लगबै लए, और ओकर एकटा मूल चीज छै जे ओ सब कहै छथिन जे एखन ओ सब पूरा रिसर्च नहि केलखिन हेँ, लेकिन कहै छथिन कि जेनेटिकली हमरा सबके, हमर सबके जे मतलब एकदम जे जीन्स छै से भऽ सकैए कि भारतीय लोकके बेसी स्ट्रांग होय, लेकिन ई हम मने कॉन्फिडेंस के संगे नहि कहि सकै छी इएह बात हेतै। लेकिन दोसर बात ओ सब इहो कहि रहल छथिन कि इन्वायरमेंट दुआरे लोग सबके बेसी इम्यूनिटी छै, भऽ सकैए, लेकिन साफ साफ एखन पता नहि चलल छै कि किया इंडिया में डेथ कम भऽ रहल। तेसर बात इहो कहथिन कि इंग्लैंड, अमेरिका एंड यूरोप में भऽ सकैए कि बहुत दोसर स्ट्रेन के बहुत सीरियस वायरस छै और इंडिया में माइल्ड वायरस छै। तऽ ई 3टा चीज पर रिसर्च चलि रहल छै, जेकि हमरा लगे 1 साल बाद पता चलतै। लेकिन ई बहुत नीक बात छै जे भारतवर्ष में अपन लोग के कम मृत्यु भऽ रहल छै, लेकिन वएह भारतीय आदमी के इंग्लैंड में कम 2 से लऽ कऽ 5 गुना बेसी बेसी चांस छै मरै के। तऽ ई समझ में नहि आबि रहल छै लोक के कि वएह भारतीय विदेश में किया बेसी मरि रहल छै। जी अच्छा, एकटा चीज हम और जानऽ चाहब जे खास कऽ जेना अपने कहलियै जे काढ़ा बना कऽ पीबू या एहन तरहक जे चीज जे अपन सबके नुस्खा मे छलैया, या बच्चा जे रहै छलै या जे नम्हरो केओ गोटा रहै छलै, अगर सामान्यो बोखार होइ छलै तऽ वैद्य वाला जे परम्परा छलैया जे पहिले जड़ी बूटी दऽ कऽ या एहन एहन तरहक चीज, ओ चीज एक बेर फेरसँ प्रासंगिक होइत छै से देखना जा रहल छै। तऽ लागैया जे मेडिकल साइंस में जे मेडिकल साइंस में जे अहाँ सब छी, जे बड़का बड़का डिग्री लऽ कऽ पूरा जीवन जे छै से एकटा विषय पर अहाँ सब खपा देलियै, पूरा भारत से लऽ कऽ लंदन तक, तऽ ओहिके पैरेलली हमरा सबके जे आयुर्वेद छै, जे चरक छै या एहन एहन तरहक जे चीज अपन जे हमरा सबके अपन विषय है, तऽ ओकरा सेहो हमसब जेना केरल में जे जे अगर मेडिकल साइंस छै तऽ मेडिकल साइंस के पैरेलली जे छै से ओहिठाम आयुर्वेद सेहो बराबर काज कऽ रहल छै। तऽ समय आबि गेल छै जे हमर सबके जे अपन पद्धति है, चाहे ओ योग होय, चाहे मेडिटेशन होय, चाहे आयुर्वेद होय, एकरा सबके सेहो ध्यान देबाक चाही। एकदम, मतलब ई जे अहाँ कहलियै ललित जी, एकर एहिसँ बढ़ि कऽ आओर कोनो बात नहि भऽ सकैया कि असल मे मूल बात अहाँ ई कहलियै कि प्राकृतिक जे उपाय छै जेना और योग, योग जेना एक्सरसाइज के मामला में कहियो योग छै, 3 तरह के चीज छै। एक मानसिक रूप से अपना के शांत करे ला अहाँ मेडिटेशन करियो, जे कि हमरा सबके भारतवर्ष से शुरू भेल छै और एहिठाम जगह जगह वएह कहि रहल छथिन अंग्रेज सब और वेस्टर्न वर्ल्ड में। दोसर कहलिए कि अहाँ योग करियो, योग में दुनू मानसिक और शारीरिक रूप से अहाँ अपन अलोम विलोम करियो। एतऽ ओ वीडियो बना बना के लोक के देखा रहल छथिन कि केना अहाँ योग कऽ कऽ साँस के अहाँ अपन बढ़ा कऽ और अपन अहाँ अपन लंग्स के कैपेसिटी बढ़ा सकै छी। आ तेसर जे सबसे इम्पोर्टेंट बात छै कि अहाँ आयुर्वेद या जे अहाँ और सबके जे रहे एकदम बहुत पौराणिक मेडिसिन के परंपरा रहे, जाहिमे सब चीज जड़ी बूटी प्राकृतिक चीज के सब यूज करै छलखिन, जे हमर सबके छलखिन ओहि समय के डॉक्टर, तऽ वएह करे के चाही। अहाँ पानि पीबियौ, जतेक अहाँ हरियर साग सब्जी खा सकी, और जे आयुर्वेदिक इलाज छै ओहिसँ कोइ साइड इफेक्ट नहि होइ छै, तैं ओहि करे में कोई मतलब हम बहुत अहाँके सपोर्ट करब और सबके ई सलाह देबनि जे ओ करैके चाही, कियाकि ओहिसँ कोनो हानि होइके जरूरत नहि छै। और एखन तऽ कोरोना के कोनो इलाजे नहि पता चलल छै। बिल्कुल, ई एकटा ई एकटा मेडिकल के स्टूडेंट कहि रहल छथि, ई एकटा एहन डॉक्टर कहि रहल छथि जे अपन पूरा कार्यकाल लंदन में गुजारि देलखिन, सेवानिवृत्त भऽ गेलथि, ताहिके बाद ओ कहि रहल छथिन जे अहाँ सबके ओहि चीज के, ओहि पद्धति के अपनेबाक चाही जे पद्धति अहाँके जुड़ल अइ, जे अहाँके संस्कार में भेटल अइ, जे अहाँके विधिवत रूप से जे छै से ट्रांसफॉर्मेशन होइ छै ओहि चीज के, नानी से माय के, माय से बच्चा के, एहन एहन तरहक जे चीज छै तकरा अपनेबाक चाही निश्चित रूप से। एकटा एकटा चीज और हम अहाँ से जानऽ चाहब जे खास कऽ जे 10 साल से जे छोट बच्चा छै, जेना भारत में ई कहल गेल छै जे 10 साल से छोट के जे बच्चा छै ओहि बच्चा के कतेक, जेना 60 साल से नमहर के जे लोक सब छथि हुनकर इम्यून सिस्टम कमजोर रहै छनि, 10 साल से जे नीचा के बच्चा छै, जे छोटका छोटका बच्चा छै, ओकरो इम्यूनिटी सिस्टम कम छै। खुदा ने खास्ता अगर कोनो बच्चा के अगर एहन तरहक शिकायत अबै छै तऽ ओहि बच्चा के लेल जे छै से की सावधानी हेबाक चाही? कारण ई तऽ छै जे सम्पर्क में औतै ओकरा एहन तरहक समस्या हेतै, तऽ ओहि स्थिति में ओहि बच्चा के केना जे छै से सावधानी से राखल जाय, माय बाप या घर जे छै ओहि आइसोलेशन में केना ओकरा रहतै और केना अपना बचा के ओहि बच्चा के जे छै सुरक्षित रखतै? ई सबसँ पैघ बात जे अहाँ कहलियै एखन 1 मिनट पहिने हमसब चर्चा केलियै अपन संस्कार के बारे में, तऽ बच्चा वएह संस्कारे छै जे माय बाप उनका बतेथिन। 5 साल होइत होइत बच्चा के काफी संस्कार पता चलि जाइ छै। तऽ एखन के समय में अगर माँ अपन हाथ धोथिन आ बाबूजी अपन हाथ धोथिन तऽ बच्चा सब बहुत जल्दी ओ सीख लै छै। और तऽ उनका वएह सब चीज बच्चा के बतबै के छै कि अहाँ हाथ धो बेर बेर, मुँह नहि छू। आ सबसँ एना बच्चा सबके इम्यूनिटी जे छै से कनि कम होइ छै फ्लू और अदर कोल्ड ल, लेकिन एखन तक कोरोना में ई पता चलल छै, हम अहाँके यूके के बता रहल छी स्टैटिस्टिक्स, कि 1 in million बच्चा के बहुत सीरियस डिजीज होइ छै 10 साल से नीचा के बच्चा के। और एहि आधार पर एक्चुअली एतऽ स्कूल सब खोलि देल गेल छै 10 साल तक के बच्चा लए। तऽ अगर बच्चा हाथ धोइ छै, और कियाकि जे कोरोना के इम्यूनिटी छै ओ जे लंग्स में जे जगह जाके कोरोना वायरस अटैच भऽ जाइ छै ओकरा एस रिसेप्टर कहल जाइ छै, से बच्चा सबके बहुत बेसी होइ छै आ बूढ़ सबके कम होइ छै 60 इयर्स के बाद। हँ, तऽ ई बहुत पैघ एगो साइंटिफिक रीजन एखन पता चलल छै लोक के, जकरा चलते बच्चा सबके बहुत माइल्ड डिजीज होइ छै। तऽ ओ तऽ साइंटिफिक रीजन भेल, लेकिन हुनका सबके बचबै लए माता पिता के अपन मॉडल बनि कऽ देखबऽ पड़तै जे केना हाथ धोइ आ कते देर तक धोइ। ओकरा बाद ओ बच्चे अहाँके कहऽ लागत कि अहाँ हाथ नहि धोलहुँ, अहाँके हाथ धोइके चाही। तऽ you know just कऽ कऽ देखबियौ तऽ बच्चा तुरत सीख जायत। बिल्कुल। हमरा हमरा लगैया बच्चा सबके, हँ कहियौ जी, हमरा हमरा लगैया जे अपना सभक जे पद्धति छलै जे अगर अगर केओ गोटा शौच करै लए जाइ छी तऽ हाथ पैर के जे छै से नीकसँ माजि कऽ आउ, पैर धो कऽ आउ, पेशाब करै लए जाइ छी तऽ हाथ पैर धो कऽ आउ, भोजन करै लए जाइ छी तऽ हाथ पैर धो कऽ जाउ। तऽ हमरा लगैया जे कुल मिला कऽ जकरा दुनिया जे छै से आउटडेटेड कहि कऽ जकरा परिष्कृत कऽ देलकै, जकरा निकालि देलकै, आइ ओ चीज जे छै से प्रासंगिक बनल जा रहल छै। बिल्कुल बिल्कुल। हमरा सबके हमरा याद है हमर नानी कहै छलखिन कोनो चीज छुए के पहिने धो कऽ आ। तऽ हम वएह सलाह सबके दिअ चाहबै एखन कि बस ओ सबसे सिंपल एंड सबसे इफेक्टिव चीज। डॉक्टर साहब से हम बात सब हमसब ठीक से बातचीत नहि कऽ सकलहुँ, तकरा लेल जे छै से माफी चाहै छी, कारण जे छै किछु नेटवर्क इशू छलनि हेँ। और फेर हमसब कोनो ई अंतिम बातचीत नहि छै, फेर हमसब जुड़बे करब। और एखन जे छै से आइ हमर सबके ई पहिल लाइव बातचीत छल जाहिमे बहुत रास टेक्निकल किछु समस्या भऽ सकैत छै। हमसब कोशिश करब जे अपन जे पीसीआर सेटअप छै ओकरा और बढ़िआँ से मजबूत कऽ कऽ, या फेर ओहिठाम अगर नेटवर्क समस्या छनि तऽ तकरा हमसब अथी कऽ कऽ, और अहिना जे छै से बेसी से बेसी सवाल जवाब अहाँ सब लऽ कऽ आबी। आइ तऽ जे छै से बेसिक बेसिक चीज जे कोरोना सँ बचबाक लेल जे छै से की की चीज सामने छै उस प्राय सबके तऽ बुझले अइ लगभग, लेकिन ओहि चीज के बाद जे छै से आब अहाँके स्वास्थ्य से जुड़ल जे छै से अगर कोनो समस्या अइ तऽ ओहि समस्या के लऽ कऽ आबी और ओ सवाल जवाब जे छै से हमरा सब लाइव बातचीत में ओहि सवाल के राखब। और ई सिलसिला जे छै से हमरा सबके अगिला किछु दिन तक चलैत रहत। बहुत रास डॉक्टर सब छथि, सर सब छथि, सर के औरो संपर्क में हिनकर धियापुता सब सेहो डॉक्टर्स छथिन, तऽ हुनको सबसँ जे छै से हुनका सबके बेरा बेरी हमसब अनैत रहबनि। और एखन जे आइ बेसिक हमरा सब बातचीत केलहुँ हेँ, ओहि बातचीत के बाद जे छै से हमर सबके ई कोशिश रहत जे अहाँ सभक जे सवाल अइ ओ सवाल अहाँ सब लऽ कऽ आबी और ओहि सवाल के जे छै से हम ओहि सवाल के हमसब निदान जे छै से हिनका सबसँ करायब। तऽ ई हमरा सभक जे छै से अगिला एपिसोडसँ अगिलासँ हमसब एकर एकर कोशिश करब जे एहि पर हमरा सब किछु करी। मैम अपने एलहुँ, सर अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, तकरा लेल अहाँ दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करऽ चाहब हम। और किछु टेक्निकल इशू बहुत बहुत धन्यवाद जी। सर तऽ देखा नहि रहल छथि, हम चाहब जे सर के सेहो कनि इएह फ्रेम में लऽ लेल जाय। सर के सेहो इएह फ्रेम, अहाँ अपने फ्रेम में जे छै से सर के लऽ लिअ, सर आबि जायत तऽ ओ तऽ हुनको जे छै से हम धन्यवाद ज्ञापित कऽ दियनि अजुका शो के लेल। बाकी अहाँ दुनू गोटा के जे छै से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार सर। और अगिला अगिला जे छै से अगिला बहुत बहुत आभार सर। अगिला शो से हम सब कोशिश करब जे ई नेटवर्क समस्या नहीं रहे और एकरा और नीक से जे छै से और बढ़िया ढंग से हम सब लऽ कऽ आबी। जते गोटा जुड़लहुँ बहुत बहुत धन्यवाद सब गोटा के। देखैत रहू, सुनैत रहू और पढ़ैत रहू मिथिला मिरर। नमस्कार।